जय मिथिला। हम टिंकू झा। गाँव घरके किसानके हाल जतऽ जाइ छी देखलियै सूखलमे आ ईसभ इन्द्र भगवानसँ दुआ मनबै छथिन। इन्द्र भगवान तऽ नहि मानै छथिन। आ देखियौ पूरा एक बून्द पानि नहि छै आ तैयो किसान मजदूर या हमर सबके रोजी रोटी देबऽवला छथि। एहिसँ भोजन हेतै, पैसा कतबो कमा लेबै पैसा नहि खेबै। देखियौ किसानके हाल देखियौ, ई दिखाबै छी। की नाम भेलै यौ? देखियौ अन्नदाता, की नाम भेलै? बिहारी मंडल भेलै। अच्छा, बिहारी मंडल। बिहार प्रदेशमे तऽ छी हे, मिथिलामे आ बिहारी मंडल। अयो, ई तऽ सूखलमे अहाँ सब गाड़ै छियै यौ। की करबै यौ? आँय, आब की करबै? सरकारे हमरा सुनके लेखे मानि लिअ नहि छथिन नाराज, तऽ की करबै हमसभ? आ सरकारे मरि गेल छै तऽ की करबै? सूखा नहि रोपबै तऽ की रोपबै यौ? खेबै हमसभ से आँय? कहू गरीब अयो, आदमी। ई तऽ पूरा सूखल सूखल। अहाँ सब तऽ अन्नदाता, अहीं सब भोजन करेबै यौ। की करबै यौ? एक तऽ भगवान नाराज आ दोसर सरकार नाराज। ये पानि नहि, ये सिंचाई नहि। अन्नदाता सब एक बेर पाछो घुमियो यौ। ये हँ, घुमि अन्नदाता सब, अयो, ई सुखायल मे रोपै छियै यौ। आँय आँय, देखियौ देखियौ। ई अन्नदाता छथि। ठीक ठीक बात। हँ, देखियौ। ठीक बात कहियौ। भऽ रहल छौ। देखियौ। नहि यौ। हँ? हमसभ तऽ मरि रहली। आब देखियौ जे हमसभ बड़ बटाइ किसान अपना कऽ रहल छी, आब मरै छियै। की नाम भेलै बाबा? हमर रामफल कामत नाम भेल। देखियौ अन्नदाता रामफल कामत जी, ई देखियौ सुखायल। आ हम रोपि ई रहल। दिखाबऽ चाहै छी, ई मिट्टी छै आ देखियौ एना निकलै छै। उएह देख लियौ जे देखियौ। रोपि रहली आ केना कोन सुखायल। संकटमे। आयौ ये, ये बाबा, ए बाबा अन्नदाता, कनि उम्हर देखियौ ने यौ, ई सुखायल मे रोपै छियै। सुखायले नहि रोपेतै, सरकार कतऽसँ देतै? ओ तऽ अपने मरल है। हे बाबा, की कहऽ चाहै छियै? सुखले रोपै छै तऽ की करू? राहत कुछ दिअ। पेटके धर। देखियौ सुखायल, ई सूखा आहार बारिश बैस कऽ देखियौ राम के बैस कऽ। आँय यौ। सरकार पानि देतै से सरकार छै मरि गेल। देखियौ जे सरकार जे पानि देतै सिंचाई तऽ सरकारे छै मरि गेल, तऽ के देतै पानि? हमरा सुनके देखियौ। देखियौ, बैस कऽ रोपै छियै। हमरा भेल ई मड़ुआ रोपै छियै ई, लेकिन धान अछि यौ। आब की करियै? एक तऽ बटाइ खेत रोपै छियै, आ 2 घंटा घंटामे 200 रुपैआ, जनके 150 रुपैआ। कतऽसँ लतै गरीब आदमी यौ बटाइ वाला? देख लियौ समस्या केहन छै बिहारके। देखियौ मिथिला क्षेत्र जे सरकार दै छै से बड़का बड़का मुँह वाला पहिले चापि दै छै ऊपरेसँ, नीचा वाला घंटा डोलबैत रहै छै। देखियौ मिथिला क्षेत्र सूखाहारके दौरसँ गुजरि रहल अछि आ ई देखियौ अन्नदाता सबके हाल। देखियौ, ई भगवान भरोसे रोपि रहल छथि आ धान बिना पानिके नहि होइ छै, ई सब गोटेके मालूम हैत। उएह देख सएह लियौ ने जे यौ हमसभ मरि अन्नदाता? रहलियै आब। सिंचाइए नहि देतै सरकार तऽ यौ हेतै कतऽसँ? अन्नदाता, की इएह ने? हँ, इएह देखियौ। हमरा सुनके निवेदन अछि, आब की कहब हमसभ? आ बस इएह निवेदन अछि, आब की कहब हमसभ? किछु कहऽ चाहबै आओर यौ बिहारी मंडल जी अन्नदाता? की कहबै, या सुखाबै छी हमसभ, देखते छियै। देखते छियै, मरि रहलियै। देखियौ, इन्द्र भगवानसँ नहि दुआ मंगबै छियै? ओहो नहि मानै छथिन। ओहो छथिन नाराज गरीब पर यौ। इन्द्र भगवानो नाराज भऽ गेल छथि। हँ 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 देखियौ, हमर दिखाबऽके मतलब ई अछि, सूखा आहारसँ मरि रहल अछि किसान अन्नदाता, जे भोजनके जोगाड़ करै छथिन, जाहिपर हम अहाँ टी वी पर बैस बैस कऽ भाषण दै छियै, एहि गरीब अन्नदाताके बदौलत। आओर अन्नदाताके देखियौ की हाल छै। इएह उद्देश्य अछि हमर। जय मिथिला।